भारी एगो करथे जेको बेटी के चमार सके हे उरा नहीं कर चला चला उरा कर दे। चल घरे बढ़िया बाहर नहीं जाए है बाहर घरे में बैठल लिए बुझली ने हाँ चल नीचे रह देखी जा हे भगवान हे घर में खाई है आ घरे में रहिए बुझले ही देखी तो केस के की हालत के हो गई लेहे भी चले है जो जोने लहा गए ना पाय दे ना पाय चल चल हे माई से तोरा हम पाई मंगा देबो चल बुझली बेटी वो नहीं जाए की चल मंदिर बन रेल बनी मंदिर क्या गेट पाजी जा रेल बनी मंदिर क्या गेट पाजी जा बुलेट पाजी जा बुलेट पाजी जा ले या चल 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 ले चली घुमाबे बुलेट पाजी जा बुलेट पर सीधा कनी हम मुहे पर बुलेट चला देबो मना कैला हुड़कै छियै यार हुड़की है नहीं हैं छौड़ी के क्या दिन कहली जे नहीं छोड़ू ना चल ऐसे कत कहां बुआ रहल छत करे दोसर क्या बच्चा है अब दिमाग नहीं है पागल सनका है तो ओकरा हम बान्हि कऽ रखिए जाय है तऽ जाय दियौ की भऽ गेलै अरे तेना नहीं छै देखिए जमान जहान ओना छै नहि। पता छिटा छै तऽ की भेलै नहीं बुझै छियै अहाँ बात एना नहीं छोड़ू हठो घड़ी अहाँ लेकिन कह कह करैत रहै छी हम ही कह के करै छियै बच्चा बान्हऽ वाला है अरे बान्हे नजर के सोझा में रखू ना केहन दिन राति होइ छै से अहाँके नहि तऽ अहूँ तऽ बाप छियै कैला ने डोरा डोरि ने बान्हि कऽ रखने रहै छियै अच्छा हम काम करिए कि ओकरे रख दे करिए से कहू दे ओ ना नहीं करना आ हे छौड़ी के जाके चुपचाप जाके स्नान कर दियो देखियो कते ढील भऽ गेल हे भगवान हे हे चल गे चल माथा मीर दियौ चल तब तऽ कल पर जेबा कि कतऽ नहि देखै छियै ओना सबटा अहाँके चलते ओना जे सोचैत रहै छी आ कतौ जाइ है घुमै लए तऽ की भऽ गेल अरे कनि नीक आदमी रहै छै से ने रहै छै बता छिता छै जते कतऽ की हँ हेतै, तऽ केना बता नहि खाउ नहि सुतौ नहि बैठौ आ नहि घुमौ खाली एहने विद्वान जते हमर बेटी बता देना ढौआ कथी करबे विद्युत लेबै चल कीन देबो चल चल। चल घरे चल या हेतै। जल्दी जल्दी कऽ दियौ जमाइ की कहै छै तारा देना अहाँके भरल छिपा भात के गीज के फेंक देले है आब कतऽ से बना के दिअ दालो दे सुन कहै छी हे देखी बकरी पठरू घर में है बुझले आ एना नहि घर एहिठमन बैठल रह कोई औतै तऽ हमरा हल्ला करिहे हम कनिका ई तसली या धऽ दै छियै एबै तऽ मजबै बुझलियै आ कनिका काकी घरे जाइ छी बीड़ी लऽ कऽ अबै छी बुझले अही आर कतौ नहि जाइए कोन केस के नोचनी बेमारी जकाँ कऽ लेलकै घरेमे रहि अबै छी कनिका बुलिया एतना देना नहीं लोए पीपी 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 रे के है हम छी कथी? पीपी के बोलाउ ना कैला पीपी के बजाइए काम है, काम है। अहाँ सबके घर में कोनो काज नहीं है हमर भाई के बिगाड़ बिगाड़ के राख देने है नहीं बिगाड़ने छियै ना बोलिए ना, बोलाउ काम ने। है। कैला बजाते कोन काम है आय अहाँ सब कोन प्रधानमंत्री छियै कह देले हमर भाई के कोई बजावे नहीं आओ ओकरा अहाँ सब बिगाड़ के राख देने छै जाओ अपन घर जाओ नहीं है कनी काम है हम बुला देब ना किनका कह दे छै भल मन सिखा से चल जाओ नहीं तो कथी देख भेलै दोसर के भाई के बिगाड़ के राख तोरे बजबै आयल छलियै तोरे बजबै हमरा हां नहीं जेते हम नहीं जाए आबै लए दीदी हमर दोस्त आर बजबै आबे तू केना मना कर छी कैला गाजा दारू पियला जेबो ओकरा सब देखै छी बियर के बोतल एके बोतल मार कबर मंडल छोड़ देबो अरे बाप मतार मर गेलै तो तोरा राखली हम इहे दिन देखला आय बाप मतार चले तो तू ओकरा से परेशान करे छले अब हमरा तू परेशान करबे चुपचाप रह घर में चल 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 सुन ना रे अब बेसी नहीं बात बुझली ना नहीं तो ठीक है फोड़ देबो चुपचाप घर में रह त कंठ में फंक देबो ले जो हम कुछ नहीं कहबो बुझले हे भगवान माय बाबू कहने छले एकरा बढ़िया से राखला ई तो एते बिगड़ गेलै आ ऊपर से एकर जीज आता हेबो नहीं करे विदेश में केना समारू हम अकेले की कहियो दीपक आ तू सब जाइ छी हमरा घरे बचबै ला ने हमर दीदी बीचे में चलि अबै ही मन होए की करू ओकरा मारि दू कि की करू से हां दीदी हट एहि पर दुआरे हम छोड़ि जे जाइ छियौ बजबै लए तऽ मूड खराब कऽ के धऽ देब तमे तोर दीदी कते बदमाश बन छे बातो कहि दे के रहो हँ, ओहि सबके बुरा नहि ले पार्टनर कहै छियौ हमर दीदी कतू कहो ने से हमरा कह मन नहि लागि रहल मन होए बियाह कऽ लैती कोनो लड़कियो के नहि देखै छियौ कऽ लेना ताकि दै छियौ लड़की ताकि के ए तू ताकि देबी पहिले तू कर ला नहीं पहिले तू कर ना तब करब हम्म पाइ दाना ए दाना लड़की तो खूबसूरत है रे लड़की तो भेट गेल बतैया तार 2 रुपया दऽ दही भऽ जेतै ए तू गप नहीं बुझली बता है 2 रुपया दे दही पठा दही। दाना धोआ विद्युत लेबै दाना है। पाइ लेबही? अति आ बैठ त बैठ। अत्ता। हाँ बैठ ना बैठ ना। पाइ लेबही? दा पहले पाइ दे ना नहीं तला। हाँ देबो पाइ आ तैया ना। तब आ गाड़ी घुसक ना। हाँ बैठे छिलो। हाँ तैया ना। कते रुपया लेबही? आय 10 ए, रुपया। लिया ना। 10 रुपया। 10 रुपया कैला तू जते कभी तते देबो लिया ना। तो तू दा ना तो तू लिया ने लिए। दो ए सर छोड़ दही ना हटा छोड़ ए दही। चुप सार कह के। छोड़ दही। छोड़ दी ना रे, दो। छोड़ दी ना। हाँ तू बेसी बेची। छोड़ दी ना। मारबो एक फाइट न तोरा। बता है छोड़ दही। बता आई दो दाना। देबो ढवा तू कैला चिंता करै नहीं पहले छी? दो विद्युत लेबै। बिस्कुट तो जते कभी तते किन देबो तू नहीं चिंता करना। पाइ लेबही? उठ उठ एनी आ दै छी। कथी? पाइ देबो उठ ना। हैया एनी दै छी। चल ना चल ना दै छी पैसा या ना। हैया ने लिए। तनी हैया लिया ना चल। हैया ने। खत्म आदमी पीपी में जे कहियो। हां चलो अपना सब चलो। चल। कथी करब दू के बेटी चलो। या ना या ना देबो पैसा या ना। या माय दे। रुक ना पाइ दै छौ। नहीं, देबो पाइ रुक ना। पाइ दाना। देबो पाइ रुक ना। नहीं दाना। रुक ना देबो पाइ। ना पहले पाइ दाना। रुक ना। रुक ना दै छौ पाइ। दादी हम बाबू देते दिया माई देते देवे हमरा दला ना पाइ दाना। बाप रे बाप। चुप चुप ले चुप ओए चुप। ए रे पागल आदमी नहीं कर कर चलियो नहीं कट कर चलियो। पागल आदमी बौआ केहन केहन गंदा आदमी सब होइ है। दवा दाना। भाग से तो हम टाइम पर चलि बचि गेलियै। केहन सोच आदमी सबके। उठ दे बौआ। दवा दाना। हाँ दै छौ दै छौ आब उठ चलो चलो। हे भगवान आई अनर्थ हो जैती हम नहीं अयती तऽ। चल बौआ। कोन आदमी सब है जब जनी बेटी बता हब केना होना आदमी छोड़ दी है। हे भगवान सबटा बीज लागि गेलै पर की करी आब सकै नहि छियै जे चल आयब। चल। ओ आँय? ओ बेटी कतऽ छोड़ देने छलहुँ? मर कथी भेलै रौ? कथी भेली है? आँय? जब जनी से सनका बता है कि ना अपने केयर करऽ पड़ी ना। भेलै कथी छै रौ? अनर्थ भऽ जइतो हम नहि पुगती एतऽ। हैं? मर कतऽ गेल झेली जगह? देख छौरा सब ना हाँ। एकरा पैसा के लोभ दऽ के लगे छलो चौड़ी में। बाप हे भगवान कतऽ रौ? ए उ चौड़ी ना हँ अथी वाला। हाँ। ओहि बाद में लगल छलियै। कलकतिया वाली कने ध्यान से राखो की या तक गई तोरा हम बाते हट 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 जियो जो बाहर नहीं जोत करे कतौ। या एकरा की डरी छो तोरा से पूछक चाही ना। अरे हम हम पानि मने छलियै। पाई पाई तोर कत दोसर से कहले पाई मांगे चले तू उसे कहता बाबू पाइ दे ना। क्या खाली पाई पाई करते जे मरिए देबो हम। हाँ पाइ ले। हमरा तो जीना हराम कर के दे हे बुआ ले तोरा बहुत बहुत धन्यवाद। चल जा जा। ए भगवान या चल देखी तो देखी या ए अपना सुतल रही छै देखी छौड़ी कतऽ गेल रहे अखन की छै की भऽ जतियै। भेलै? कथी भेलै? कोन कहाँ छौड़ा सब एकरा पाइ मांगे छलै से देलकै कथी कथी। हे भगवान हम की करियै? पाइ मांगऽ गेल छलै अगर तो पाइ लए कते खरकटल छै गै। दे ना पाइ तो तो ले ले बा। दे तो कैला मारै पाइ छियै देला तऽ हम खूब हाथ ने बजर ने गिर पड़ैया। नानटा के बच्चा के मारत बुझै अकील बता है तकरा पीटैत रहै। हाथ ने कुटी फूटि जाइ छै कोइ। हे दिमाग खराब नहि करू पहिले अहाँ बात बुझलियै। कथी भेलैया? आइ तऽ की छै की जुलुम भऽ जतियै। कतऽ रे छौड़ा सब एकरा पैसा के लोभ में लऽ कऽ बुझलियै ने ओने लऽ गेलै आइ तऽ इज्जत लूटि लेतियै एकर। हे भगवान के देखलकै या के देखलकै के छलैया? बौआ श्याम जा रहल छै बौआ। या श्याम बौआ या my they. अरे चुप ना। या श्याम बौआ या या नहीं आव या नहीं आव। या दैया के दैया के हमर बेटी मजाक भरल छै कते बड़का बात भाई ते कहू तऽ। कतऽ चलि गेल छलै आ कतऽ? हाँ कहू। आ या बौआ या कथी भेलै हमरा बेटी के या? ए कथी भेलिया? अपने सब तरह से डेंटिंग पेंटिंग में आ धिया पुता के छोड़ दै छौ ना। जब जौन जे सनका बता है ओकरा अकेले छोड़ऽ पड़ै है। अहिना घरे में छलैया बैठल आ कतऽ गेलै खेलाय लए। कथी भेलैया के छलैया? धन भगवान के मानू कि हमरा ओए पठा देलक भगवान से अहाँ के नाक बच गेला इज्जत बच गेला। चतैया गए के छल एखन का नाम कहू त एखन त नहि हम खोन देली त फेर हमर नाम ने के छल आगू फूलो के भाई बंठावा ना है वएह छलिए। वो छल। हाँ देखलिए एखन ते चालू आ पाती पाती बंठावा करे दर चलू त। बेटी तू ओतै चलू चार के हम आगि करै छी भाई घर में आगि लगा देबै हम। या कतऽ गेलियै या फूलो फूलो आ निकल बाहर घर से बाहर निकल। बहरा निकलू या पहिले देखबै छियै निकलू जल्दी से बहरा। के है कैला ना हल्ला करै छी अहाँ सब यौ? हल्ला करै छियै ला शरम से धोखा छी सब परानी बैठ गेल। आय कथी भेल? कोन ई नेत गंडा के यहाँ घर में रखने छियै? आय सब तऽ ओहि टोला के छियै ना। हाँ छियै। हाँ नहीं काका भेले कथी हमरा नहीं पता है कथी भेले। यहाँ अपना भाई के एतऽ से निकालू ओकरा ओते मजा रखलू एते तऽ टांग पकड़ के चीर दितियै। आय क क केलकै कथी ऐ! हमर भाई? हमर बेटी के हाथ मत लगा। आय बकना छै लड़का छै तऽ की भेलै? एतबो धर्म नहीं छोड़ देलकै जे गाँव के बेटी है। आय आ तकरा कोना छलैया जबरदस्ती करै छलैया हम तऽ चलियै ने ओतऽ। हमरा बाते नहीं बुझल है बुझल रहती तऽ हम ओकरा नहीं समझैतियै। सम्हारि लू ओकरा नहीं तऽ हमरा नजर पर चढ़त तऽ करोड़ के चिबा जाय हम। घरहु कहाँ है ओकरा एते समझेबै आब तऽ रहू हम नहि रहू परेशान से छी। बात सुनि लिअ एकरा धमकी बुझू आ जे बुझू काल्हि भने जे कुछो हेतै तऽ अहाँ जब हम छोड़ब ने घर में आगि लगा देब। जान गेलियै जकर बहिन एते सुंदर जकर भाई के रहने हुआ जन्म जकाँ करतै। हाँ आयो अहाँ के ओ बतैया बेटी है तकरा हाथ बात केलकै? हाँ वो तो रसिया करे बतौलिया सनकै हमरा कई गो बेटी है एगो दर दुनिया में बेटी है तकरा जे है से एक भगवान ओहन बनेलकै आ दोसर इन्ने तो गंडा केहन है ओकरा कोन खूट के जा करे गरियो ठीक तऽ है फेर अहाँ की सब नहि। अहाँ सब नहीं पिता हम एते तो हम ओकरा बढ़िया से समझेबै। हाँ, से आइ के समझा बाद दो। कुछो नहीं करतै। समझा हाँ, दो। से कहि दै छी। ओतै काकी लू लाठी लो नहीं तऽ हम बाद में देखा देब लीला। ई छौड़ा तऽ हमरा जिया नहीं देते हम कथी करू कथी करू छौड़ा के कारण से हमरा आदमी आगि लगा देते घर में। आइ एते तऽ आइ एकरा खाइ ला नहीं देबै टटा देबै लेकिन खाइ ला नहीं देबै। इएह ने हरकत करत। के दैया के दैया गे ना कटौनी हमर नाक कटा देलकै गाँव में इज्जत की रह देते। बोक बताए हम कहलिए बोक बता के कोई नहीं कुछो करते ये भगवान जरिया तो ही उगला। ये उल्टी कलकै पहले तऽ कहलिए गैस होते पेट ने धीरे धीरे मास चढ़ल है एकदम से पेट बढ़ल जाए एकरा केना बियाह होते केकरा घर में रहते। बुढ़वा के पठौने छियै कहलिए श्याम बुआ के बजेने आउ यदि हे भगवान हकीकत के भऽ जाए यदि ओ चढ़वा बंटावा रहलै तब ओकरा घर में नहीं बैठौली तऽ फेर हमर नाम नहीं। बउआ तू एकदम सत्य सत्य बाजिए धर्म धर्म बाजिए बुझली ने। वास्तव में हमर लवली के पिफी ना जैसा केलकै। देखो हम पुगली ना तब पिफी के रहे ओकरा पकड़ने रहे बुझला ना। अब ऐसे गाड़ी की भेल रहे से हमरा नहीं मालूम हम नहीं देखलिए होते। अब की करी नहीं करू समझ में नहीं आवे कुछ रहू। हम एगो बात कहत हो 6 महीना भ गेलै बात बीत गेलै अब ओइ बात तू केला उखाड़ी छा? अरे बउआ 6 महीना भ गेलै ताहि दुआरे तऽ आब टेंशन नहीं है किछु नहीं फुराइ जुलूम भ गेलै बउआ। रो लवली के पेट बढ़ि रहल छै रो। पेट बढ़ि रहल छै? हाँ। तब तऽ जुलूम भ गेलो। बउआ रो जुलूम की की कहियो हम। वो ओहन बता सनका जोरे के ओहन काम करती कहत हमरा बुझा गेलो सार ओकरे काम हो। हमरो तऽ से आब जे चल ना कनी काकी के कहिए बात चल त। ए चलो चलो चलो। दिन कोना हमर दिन। मैं गई। की भेला? इते लग सुली आए है? पेट बढ़ै होतै पकुरिया हो बैठ निमन से बैठ। जाने केना कपार ले बथा गेलै गए। या कोन भगवान घर में घी के घैला रे उझेल देने जे तो हमरा नसीब में चलि एले। या बुआ रो या देखी न या के की बउआ हालत गे। छै। ये हम बर्बाद भेली। 6 महीना भऽ गेल हो काका। 6 महीना भऽ गेलै कहू कहू बउआ या ओहि दिना कथी सब भेलै से हमरा कहू हम हल्का समझलियै जाकऽ गरबा दऽ देलियै। पहिले उल्टी केलकै 3-4 दिना तऽ हम कहलियै मन खराब है बोक बताए धीरे धीरे पेट बढ़ल जाइ। हम गेलियै ना तकरा पकड़ धकड़ रहे कइने बुझली ना तब ओकरा मारलियै बेलगा देलियै। पकड़ धकड़ कइने रहे। हाँ ऐसे गाड़ी की रहे भेल से नहीं कहब लेकिन आब हम बुझि गेलहुँ काकी वही सारे काम हुई। आब की करबै रे बेटा रे बेटा घर उजड़ि गेल पगड़ी गिर पड़ल सही के पगड़ी कते दिना से रखने छलियै खानदान में कोई नहीं एना कइने छलैया। ओहि साल के नीक नहि हेतै। काका बात छोड़ ओहि साल तऽ नीक हेबे नहि करतै। एकरा जरा के बियाह करते कहते के करते क्या करते ये ना कर, ये ना कर बेटा, बेटा हमरे शपथ हो तू ई चीज कह दियाही जे हम ओकरा देखलिए हकीकत पकड़ धकड़ को तू गवाही ए गवाही की दे दऊ देखने छे त नहीं कहते ओकरे काम है आप हमरा विश्वास भ गेल। ओकरा घर में जाके नहीं बियाह लिए त पेन की नहीं। धौआ ला चल उठा धौआ उठा, ढौआ लेबे लइहे अपन सब ढौआ लइहे जत ए आप ढौआ ने आप बउआ ली मन तहिया मुंह फाड़ देती है। कइला वाला कहै छै बेटी हो। ओकरे से अब बियाह करा दहो। चल, चल, आ केना ने बियाह करू देखै छियै। चल त यही करा हो, करा हो, यदि कोई बचते त टांग पकड़ के घींच लेबा के है। आ हमर बेटी के जखन एहन हालत केलकै या त ओकरा से बियाह करबा करब छोड़ा पड़तै। के नहीं। चल, चल। चल, उठ, उठ। चल, स्थिर देखी से चल। कते डपेट भऽ गेलै, चल त। करम हमर की भऽ गेल। मैं मरता था जिन होठों पर ओ बिकने लगी है नोटों पर। ए, नोटों में बिकी है। आवा ना बोली सने है, बोली सने है, बोली सने है। सुना, सुना। क्या से बात कर? हमरा चिल्ले, बोली सने है। हमरा चिल्ले, हमरा चिल्ले, ओइ दिन तू ही रही ना, तू ही रही ना, ओइ दिन तू ही रही ना। कथी कली तू? कथी कली रे? कथी कली? ये भी आ निकलू, ये छोड़ा वाला। हे भगवान, हे, मारै छियै, केना मारै छियै हमरा? भाई के समाज मारी है। भाई, भाई, भाई। हमरा बेटी के देखो। देखिए, बता दीजिए। देखियो। की छियै? शिव। गे माय गे, गे एकरा पेट में तो बौआ है। अरे, अरे, ए, ये केले तू? मारला से कुछ नहीं होता, ओकर उपाय की है से कहू। सुनू ने, हम गोर लागे छै, ओकर जे हेतै ने इलाज हम पाइ जेते लागतै से हम कऽ देब। हमरा जैसे धनकान के जन्म नहीं देखा, गरीब छी त इज्जतदार छी, बुझलही? ओकरा जिम्मेवारी समाज घर में राख, एकरा से बियाह करा के राख। हम अपने जानला झोकै छी, एक त ई हमरा पहाड़ है, अब ओकरा केना त राखब? तोरा के कहलको पहाड़ के मूड़ी पर राख? ओहि दिन समझा के गेलो, देखले गवाही के साथ में छेउआ, एकरे किरदानी हमरा बेटी के जिंदगी बर्बाद करा के, हैं? ओकरा से अब के बियाह करती कहू त? हमरा नहीं पता। ए, नहीं पता के नाम ले त अखन बुझले हम की करबा छी। हम की करिए कहू की ना? करब? हमर अजय। स्थिति नहीं है कि हम ओकरा पाला सकब। सुनो, मुंह नहीं ताकू, एकरा मारते मारते जना जबरदस्ती बियाह कराओ और पंचायत सबके जोड़ के ला। रे बियाह करबी कि नहीं रे? नहीं। नहीं करबी। उठ। तोरा से पहले तोरा बतै छै। छोड़ दियौ, यौ, छोड़ ए, दियौ। छी, ए, छी। गोर लागै छी। के छी ने? गोर लगला से ए, छोड़। होतै। बियाह करतै ओकर समस्या छियै, एकर घर पर छोड़ि दियौ, तेहला छै, गवाही ई रहतै, अपना सब चलू। अपन गोर लग छोड़बै जब बियाह करा के जबी ना। एकरा घर में रखऽ पड़तै तऽ रखऽ पड़तै। ए, लागा, लागा, चुनरी सब लागा। विध के सामान लागा, बियाह करेबो तऽ भल मनसी हम शांत भऽ जेबै, आ नहि तऽ बुझिए जे थाना फौजदारी सबटा भऽ जेतै। गलत काम करे से पहिले सोचल जाइ ना। ये बात की? गेलै गै। ओकरा से बियाह करा के कथी करबै? उ न कमाए न खटाए, ओकरा केना राखबै? तऽ जेना तो जेना जिम्मेवारी भाई के लेने छी तहिना भौजाइयो के लिए। हाँ। गांव समाज के बिगाड़ के धोल के भाई। सब एकरे कारण से होई। चलो एकरा। छोड़ दियौ, छोड़ दियौ। जो जल्दी से सेनुर लकैया। चढ़वा के कोन करम केले रे चढ़वा। ये अब जेना होतै ये। आय। कुछो करबै त या बियाह दान भ जाइ है त छोड़ि देबा के। हाँ त जिम्मेवारी लौ न छोड़ि देबै। बेटी, यानी सो बेटी हे आब तोरा वही घर पर रह पड़तौ, ई तोहर घर भेलौ। नहीं। कैला, कैला? ई दल मन नहीं है। तोरे घर पीपी जरे बियाह करा दै छियै, पीपी पति परमेश्वर होता है। तो ढौआ देता? हाँ, ढौआ देतै, बौआ देतै, सब कुछ देतै। त लाभ है। रहबै? लावे ला सेनुर ला। दादा, उठू मेजना, उठू। नहीं करू बियाह। उठू ना करत पड़त अहाँ बाप के। उठ ना। यहीं छी, उठू। बियाह नहीं करबै। नहीं करबै चलू ने। अहाँ के बाप के बियाह करऽ पड़त। कैला दिक्कत करै छियै? लात देखै छियै? कथी बजलै? नहीं करबै। करतै जे करतै, नहीं मारियो नहीं जमाइ करबै। होतै। आब इहे दमाद होतौ, छोड़ऽ जमाइ होतै। मारिते मारिते हम फोन कर देलियै हँ। मजे कर। बेटी के सोच रहे छलियै जे डील डल से बियाह करब। जब नसीबे नहि हेतै ने, बैठा 5 बुरके भऽ जेतै। ला दमाद जी। अहूँ ओहे रहियौ। चलू ए, फोटो खींचऽ पड़तै। फोटो खींचऽ ना। ए, कलकतिया वाली। फोटो खींचऽ पड़तै। कलकतिया वाली, अपना सब शांत रहू, आ ओकर बहिन करेतै। दिमाग नहि भेलो तो। लियौ ना यार। ए, काल के दिन में कौन दलगा दलगी तब? तू जी ने। फोटो फोटो इहो रहत सबूत ना। दियौ दियौ सेनुर दियौ दियौ जाइए। कहिया ना भाई के ले ना अब कहिले त सोनारा बाराया सेनुरा धीरे सा करिया जाओ ना। दे ना। सोनारा बाराया सेनुरा धीरे सा कराबै हमारा लभली जी के नामी नामी के सिया हमारा लव के बेटी का बेटी कुटुम आबे नहीं आओ। के बेटी के बेटी गए अब कहीं चलिए हमार बेटी के ओए, बढ़िया दिया होता हमार बेटी ये बढ़िया से रखिए ही। आ कोनो चीज तकलीफ दे देबी ना। बुझलिए फोटो खींच रखने छियौ। के बताइया हमर जा, हीरो बने रमणा लागे। या घर वाला संगे ढौआ देते ये ढौआ देबे ये ढौआ देबे हमर एकलौती बेटी है। रवा दिए ई मंगी। जा दर्द लागल। हैया एकरा संगे पकड़ू ना हाथ हाथ पकड़ू घर जा। हां बारा रे जाता ना देखी ना केना जाइया खुलैया ए समझी हो कि के हो कनिया हो माफ करब हमरा से काका हमर लाओ। बेटी के सुख में राखब मतार के कहबै। हम अपने तो दुख में छी भाई के कारण से हम अपने तो बड़ की परेशान। करबै हमरो तऽ इज्जत छल लीला मेला कहबै ना जे बियाह भऽ गेलै। निमन माय बाबू चलि गेलै मरि गेलै आ एकरा छोड़ के गेलै सोचले बढ़िया परवरिश देबै। हे, अहाँके की बड़का कऽ घर के गेलै की जाने बड़का गेलियै। जेठ बहिन छियै यहाँ ओकरा घर के सम्हारि कऽ रखबै। अब हमरा से चल, जे हेतै से हम करबै आब कथी करू जबरदस्ती थोपि देलियै। करही पड़ता करही से ना। हम अखने हम थाना फौजदारी जे तऽ की से की भऽ जतियै की से की भऽ- तऽ बोलिए ला ला हमरा बेटी के ख्याल करिहा चलिए चल। चल काकी चल। हम तो अपने मजबूर आदमी हाथों से गेली बातों से गेली कथी करू अब जे ऐसे तऽ राखी पड़तै अब कथी करू भाई ये गलती केलकै तऽ दीदी के तऽ सही पड़तै।